चलिया बलम खोजे टन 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 इन रे टन टन टन। अरे होली हुरे रंग खोजे चलिया बलम खोजे टन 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 या अहाँ सब एते किया उम के लेखर करै छियै? होली हुरे रंग खोजे चलिया बलम खोजे टन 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 टन। चल आर भौजी के देखी ना के के गीत सीख के आइली नहीं और से आइली गीत गाबै कुछ नहीं छै। कुमार जब रहै छलियै तऽ ऐसे जादे गबै छलियै। तऽ एगो गइयौ ना। अरे भौजी चलिया में तू जाना क्या लकड़ी कहते अरे तैयार नहीं होय के छै बड़ा के छै। चोलिया में होला गुदगुदिए राजा। तू अच्छी ना रे भौजी, एक रंग दुनू एके रंग गई में आ गई तो हमरो से बेसी है। जाय के है कि नहीं शिवरात के मेला देखो? जाय के छै, देखै छी ने तैयार भेल छी। हाँ ओ तो रेडी। हम्म। मैं तो कब से हूँ रेडी तैयार, चिपका ले सैया फेविकॉल से। चल चल जल्दी जाय के छै, जल्दी जाय के छै, ओइसे भी देर हो जेतै। हम्म। भैया नहीं छोड़ी तेरे यार। हाँ? अहाँ के लेखन नहीं छै, देखै एक छियै। बात ए हाँ। दियादनी, हमरा जरा जाय छी तऽ अहाँ समय के ध्यान नहीं देब, कियाकि जब जाय छियै तऽ पता रहै छै, अयबै कखनी से नहीं पता रहै छै। ये दियादी हाँ। तो हमरा तरफ से अहाँ फ्री रहू, किया तऽ हमहूँ खाना पीना बना देलियै या। हाँ। और अरे अपने हमरा कम रही खेलाइ भौजी, हम सारा काम करके खाना पीना बना देल ताकि कोई हमर इंतजार नहीं करे कि कखन एतै कखन एतै तब खाना बनतै। पता या आई भरत मेला में घूमबै, सब चीज खरीदबै तऽ मौज मस्ती करब। सबसे बढ़िया राम मिलो रा, आहा खूब चीज है मेरे। पता नहीं पता हम तो होता। पटिया झात पर जल्दी चलो, जाओ जल्दी जल्दी। अरे हम ओ खलकनी के सासुर हम मन नहीं लगे यार सब दुआरे ना। हां ये जकरा ये खिलार भौजी होती तकरा सासुर ने मन लगते। चलो ना दियादनी, चलो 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 भौजी। आई तो खूब मौज मस्ती करे के भी ए माय के तीर जान के पता नहीं लगे ना। होली में रंग खोज चली आज बला में चल चिनाई भौजी आ निकल जाय के दाइ ये यहाँ सब कतऽ जाइ छियै? दियादनी शिवरात के मेला देखो कि यहाँ नहीं जेबै? दूर जाओ, हमरा बहुते काम धंधा छै, हम नहीं जायब। ई जे कहती हमरा नहीं है कोई काम धंधा, हाँ। सब दिन को तो हमरा काम धंधा है। बाप रे ये कते खेलाय। राज करै छी अहाँ दूर जा। सब दिन के बहाना अहाँ के तैयार रहैया। अरे काम काज तो सब दिन लगले रहै छै, कहियो मूड फ्रेश करू, चलू ना घुमा आबै छी नहीं मेला। नहीं चलू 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 चलू। बात तो सही है। चलू ना कले घरे। अरे अब ई शिवरात के मेला एक साल के बाद एतै तऽ चलू ना। पियाओ। हाँ हाँ अरे हमहूँ जेबै सब, अरे बैग लेबै पैसा से लेबै तब ने जेबै। तो जल्दी से लेके आओ। जल्दी जाओ। अच्छा आते रहो, कथी जल्दी रखै। आउरी दोनों साइड नहीं जायब। अरे अत इंतजार कर, चलू देखै छी घरे की करे है, समय ने लगा दे। ये दियादनी केहन छियै, सबेर सकाल तैयार भऽ कऽ चलते कि हाँ चलू दियादनी, लेकिन नहि। हाँ, लेलू पैसा वैसा बेसी के ला लिअ। हाँ। किया कनि तऽ 5000 10,000। किया तऽ भरत मन मस्ती करे के छै। होटल केबिन में खाना खाइ के छै। नहीं मुरही कचरी खेबैया मेला में। आ देखियो भैया के अभी तो वीडियो कॉल है, देखबे तो रे भैया के तो चोरी त नहीं रही छै। भौजी मोबाइल लो जाइ छै एहि दुआरे कि अपना सब सेल्फी नहीं लेबै मेला में। भैया के चलू, देखबे चलू, तो चलू, चलू। अरे लागल छै शिवरात्रि के मेला झुनला। अरे लागल छै शिवरात्रि का मेला, हाली सगारी में आबू ना ए झुनलाल। ए तोहर मौसी जिंदाबाद। हमरा मौसी के क्या गारि दै छियौ? अरे 1 2 3 आधा भाड़ा फ्री, अरे 1 2 3 आधा किराया फ्री। ए आइए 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 आइए, बसिए बसिए, आए कुशेश्वर स्थान विदेश्वर स्थान, आए बासुकीनाथ, आइए आइए आइए। मेला देखे ला। अरे क्या बात है, क्या बात कहलियै है? मेला देखे ला जेबै, ल जेब? हाँ मेला देखने जाइएगा? हाँ हाँ। अरे बैसिए ना, मेला देखने ले जाइएगा तो आइए। कहाँ हाँ। पे जाना है से बोलिए। शिवरात्रि मेला लगल है ना मंदिर पर। हाँ, हाँ। मंदिर तक ल जा पड़तो तोरा। आ अरे कते भाड़ा ले- कुशेश्वर स्थान जाना है कि विदेश्वर स्थान जाना है कि बासुकीनाथ जाना है, कहाँ जाना है आपको? कुशेश्वर स्थान जेबै। कुशेश्वर स्थान तो ठीक है, बैसिए। कते भाड़ा लेबह से बोझ कते? हम टेम्पुए रिजर्व करब। अरे टेम्पू रिजर्व करिएगा? हम अकेला जेबै टेम्पू में, हम अकेले रिजर्व कऽ के जेबै। ठीक है, 2500 रुपया दे दो, अकेला हम लेके जाएंगे। ए, आदमी चका दिया 2500 रुपया आतबे दूर के हैं? अरे तो 2000 रुपया दे दो, समझा कि नहीं? अब बैसो, 2-4 आदमी के और लेंगे तकर बाद चलना। तुम बैसो बैसो साइड में। ए, आइए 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 आइए, आइए, जल्दी सब आइए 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 आइए। चलती है गाड़ी से उड़ती है धूल, अब जलती है दुश्मन से खिलती है फूल। आइए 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 ड्राइवर मेजाज टनाटन है ना। देखो आदमी के बैठे बा तो हम 2000 रुपया भाड़ा नहीं देबो, तब हम जे है से 500 रुपया देबो। अरे भाई टाइगर तो बाबा के जा दे बदले दा। चलिए उधर उधर नहीं जाना है, जाइए जाइए पैदल आदमी छो, महाबेवकूफ आदमी छो। अरे बेवकूफ है हम हैं कि तुम है? ऐसे क्यों मोल झल? तोरा सवारी से बात करी के तमीज है पहले। अरे 1 2 3 आधा भाड़ा फ्री है यहाँ पे। आधा भाड़ा फ्री है तो तू आते दाम के। अरे आज शिवरात्रि का दिन है, आज जगह जगह मेला लगा है, आज जो हम गाड़ी लेके जाएंगे क्या बराबर हम। हाँ क्या हुआ? अरे जाए के छै शिवरात्रि के मेला देखो मंदिर पर। अरे गाय से बात कर रहा है, किससे बात कर रहा है? अरे ड्राइवर देखा है सीट पे बैठा है। और गाड़ी के मालिक? मालिक हम है। अच्छा मालिक, भैया मालिक जी। जा जा कल जाए के शिवरात्रि के मेला देखो मंदिर पे करी ला चलबे की? अरे छाती पर नहीं मारिए जी, काहे? नहीं तो बाती टूट जाएगा। अच्छा जाए के बोलो ना कते भाड़ा लेबै? अरे आइए ना। अरे 1 2 3 आधा भाड़ा फ्री। 1 2 3 चना के मौगी फ्री। ऐसे बात मत बोलिए, ऐसे बात मत मत। ए जी हम जानते हैं ना, चलिए ना। हाँ तो आप सब दिन यही चलाते हैं गाड़ी, फिर भी हम लोगों से भाड़ा कस कर लीजिएगा। अरे नहीं जी नहीं जी, आपको शिवरात्रि का मेला घुमाएंगे। बचिए बचिए यार, उतरिए आदमी। अरे आगे में बैठा दी, हम सब चार कोई छिए। ए मैडम जी आगे आऊगे का बात नहीं कीजिए, टेम्पू रिजर्व किए हैं। आगू बैठू ना, उतरिए उतरिए। टेम्पू रिजर्व के तो फ्री में थोड़ी जवा हो। अरे तो सीट दे ना, बैठो बैठो। ए हो बैठिए बैठिए बैठिए। अरे घुसकू नहीं बैठिए। मतलब ई मोगी सब आबि गेलै त हमरा जे है से कोनो इज्जते नै आय। अरे जगह नहीं हुआ, आप आगे में बैठिए ना, किले बैठिए? ए ए लड़का ए चश्मा लबर लबर बजेगा। लबर लबर नहीं, हम बीच में बैठेंगे। हम सबके फ्री में जाय छियै, हम सब भाड़ा नहीं देबै। हम बेसी पैसा दिए, हम बीच में अरे वो बैठेंगे। चश्मा वाला जबरदस्ती नहीं बैठू। अरे ऐसे चार गो औरत छियै, धक्का धक्का कुछ देब। आना करो, ऊपर छत पे बैठ जाओ। अरे छत पे बैठो, तीन आदमी में भर गई हम। छत पे बैठो। अरे अरे टूट जेतै, अरे टूट जेतै। अरे उस्ताद जा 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 बैठ जाओ, चलो बैठ जाओ। चलो। अरे हवा में उदियाइएगा तो हमको नहीं कहिएगा, क्योंकि मेरा गाड़ी कखनो आदमी के फेंक देता है। जब सामान उस पर से गिर जाता है तो आदमी गिरेगा तो हम गारंटी नहीं। चलो आगे पीछे बैठो, आगे सब चलो बुला की ने। चल चल। अरे तीन। अरे बस जी मैडम जी मैडम जी मैडम जी बुझियो क्या बात है? आप भी ऊपर आ जाइए, अरे ऊपर हवा खाते चलेंगे ना जी ना, हम गिर जाएंगे। ए मैडम जी। हाँ जी आइए जी, यहाँ पे बैठिए ना। हम आपके पास वैसे भी यहाँ पे जगह नहीं है। चलिए कोई बात नहीं है, आइए आप यहाँ हो जाइए। लड़का आए तुम काहे उन लोग मारता है? तुम उतरो सा, तुम उतरो पहले उतरो। कैसा आदमी है, कैसा आदमी है आप? क्या उस्ताद हुआ, क्या हुआ से? ए जी तभी से उलुक मुलुक मार रहा है। इसका छिचा बिचा नीक नहीं आए। चलो उतरो उतरो, जाइए यहाँ पे बैठेंगे ना। अरे यहाँ पे नहीं, जाइए आप। अरे लेडीज सबके तो जेंट्स की आप अंदर घुसिए। चलिए चलिए जी। अरे बाबूजी हमरा पास बैठो ना। आए हमरा पास आए ला नहीं हटबे बुझियो। अरे ए ड्राइवर बाबू जल्दी से गाड़ी चलावा हो। आहा अरे रोडने कामरियन में भीड़े लगा लावा। धीरे चलावा रे सबिया ड्राइवर। हाय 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 धक्का धक्का कर। अरे सीधे बेटा पाती पाती डाल दो रे। आप बस ज्यादा हुई आप बस आप बस ये क्या कर रहा है? आप बस हम भी जाएंगे ना फिर में थोड़ी। ये पैसे ना कन्या ए ए मार काहे रहा है, मार काहे रहा है? तुम्हारा बाप के गाली है, इज्जत मत खराब कीजिए। बाबा हाथे गाड़ी के मालिक के कहे नहीं जाना तब किया जाय छै। आप लोग खराब, आप लोग जो है ना आप बाधा डाले, आप लोग बाधा डाले। नहीं लेके जाए, नहीं लेके जाए आप लोग। अरे बच्चा भरे के जब से अरे हट हम पहले बैठे थे ना, हम पहले बैठे थे ना। बैठे चले आप बैठ के जाबे। उतार दिए ना, के दिया हमको ऐसा पैसा नहीं कमाना। हां चलिए आइए जी आइए। ये ता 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 करना पड़ेगा। आ अरे अरे क्या हुआ? उधर बैठ जाए। ओ कोई बात नहीं, कोई बात नहीं। इधर बस आ चल जाओ आगे, वो खत्म जाता। वही कासे चल जाओ, वही कासे आगे ड्राइवर लग में। या बाबूजी या ये देखो करवा मत देखो। नहीं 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 से मां के पता खसो छोड़ने वाला नहीं तो उधर उधर होटली उस्ताद बेशरम लड़का कहाँ पे देखिए बात खराब हो जाएगा, बात खराब हो जाएगा। केस में फंसा देंगे तुमको। ए जी अनाप शनाप नहीं बोलिए, अनाप शनाप नहीं बोलिए। आगे बैठ। मौगी छोरी को देखते ही जो है ना जो अथी कर दिए। भौजी अरे पैसा ना आया बगल कनिया के। ड्राइवर हां और या के गाड़ी हाँकिए। चलिए जल्दी चलो जी। हां जी बैठ गए, चलिए। अच्छा हम भी बैठ जाते हैं। बैसा रे। हां उस्ताद जैसे। चलिए ड्राइवर चलो चलिए। शिवरात्रि के मेला। मौगी की चार गो एले साला हमरे उतार देलकै। महा खच्चर टेम्पू वाला छले, महा खच्चर। लेकिन जब बात छे हाँ। बड़ मजा आते मेला में, लेकिन बहुत नीक लगता। गाड़ी में बैठने में क्या मजा आता है? बहुत मजा आबै छै। आप मगर बहुत हाँ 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 कथी कहलियै? आप टॉप देखने में है। अच्छा कनी हटे करो हमरा से। चलिएगा हमरा साथे घूमने के लिए। हाँ अरे ड्राइवर बाबू। क्या? अरे ड्राइवर बाबू। क्या डार्लिंग? अरे ए ड्राइवर बाबू तोहर खलासी धक्का मारता। अच्छा। ए ड्राइवर बाबू तोहर खलासी धक्का मारता। ओहो। धीरे धीरे हौले हौले देह में सटावता। अरे बा। धीरे धीरे हौले हौले देह में सटावता। ए ड्राइवर बाबू तोहर खलासी धक्का मारता। ए ड्राइवर बाबू तोहर खलासी धक्का मारता। आए गाड़ी रोके तो, गाड़ी रोके तो, गाड़ी रोकिए। देखिए ना खलासी के ही मजा। आई आई उतर उतर साला। क्या हुआ इसको उस्ताद? आगे बैठाइए। यही काज करता है रे। चलो उतरो। क्या हुआ? तुम उस सब के देह में काहे सटता है रे? देख काहे सटता है? देखते हैं तो जी लालचा जाता है, मन जी लालचा साथे घूमने के लिए। इसीलिए ना भाड़ा मारा जाता है। हाँ? इसीलिए ना चार चार गो मौगी बैठा है, चार चार गो मौगी बैठा है तो पैसा मोटगर आएगा ना रे। आ उसको ऐसे करेगा, छेड़खानी करिएगा भाई तो पैसा देगा कोई? देखिए गाहक पटाना हमरा काम है। कैसे गाहक पटता है? तुम बैठो हम बैठते हैं। बुझो हमरा सबके मेला के लिए देर, हमरा सबके वापस आवे छै, जल्दी चलू ना। आहा कनी कोरा में बैसा लिया ना। अरे ई कोन बात भेलै? देखियो हम मालिक भेलियै टेम्पू का मालिक। है त आगू ने जेबै अहाँ। आगे हम केना चलि जइयै? देखै छियै हमर उ जे चलवा चलि गया है आगे में बैठल है। अच्छा ओ लेकिन जब बात या ये हमरा टेम्पू के सीट से बेसी गुजगुता अहाँ के जांग या। उस्ताद जी ये क्या कर रहे हैं? मजाक मजाक कर रहे हैं, मजाक कर रहे हैं, मेरा भौजी लगेगा। देखिए अरे देखिए जल्दी चलू ना, जल्दी चलू ना, हमरा त अपने टेंशन भरल है, मेला जाय के देर यहीं भ से रहल यहीं छै। से यहीं से कटो, यहीं से। एहन न होय कि झूला जाय बंद भ जाय, हमरा सबके जाइते जाइते। ओरिया के ओरिया के नीक लगै मेला ने। अरे देखिए जानू सब मेरा पैसा निकाल रेस लीजिए। में चलू, रेस में जल्दी से। हाँ, चलू जल्दी जल्दी रेस में चलू। हाँ आगे नहीं जबै। जाएगा, चलो जाएगा। चलो चलो। आ त मजा आते घूमे ने। आ त मजा आगे झूला पर झूलबै। बड़ा नीक लागैया, बड़ा नीक लागैया। एते त नींद हमरा। क्या हुआ जी, क्या हुआ? अरे उनकले हम अपना गाड़ी में बैठाए हैं, हमरे बात कहते हैं। गोदी में किया बैठबै यहाँ यौ? गोदी में किया बैठबै? ड्राइवर से तो अहाँ आगे न जेबै। देखिए बात ऐसा है कि हम छोट छिन है, हमारा क्या गिनती है इसमें? गिनती अबे नहीं है, हम तो ककरो कोरा में बैठ अहाँ जे छै पैसेंजर के गोदी में बैसबै? आय आहा हा पैसेंजर के ई कतऽ भटका रहल रास्ता। आहा जाने दीजिए, जाने दीजिए। अरे जाता है जान, खाली चले है जाता, जाए जाए जान, कितना जगह है पे जाता। जवानी के गर्मी ना सहले सहाता, जाए दाए जान इतना जगह है पे जाता, जाए दाए जान इतना जगह है पे जाता। क्या चला क्या उस्ताद? हम सब कली मेला देखे जाए के त मेला न लजती कते गाछ वृक्ष हमर बौआ रहे। अरे डार्लिंग काहे घबराती हो तुम लोग? ऐसा निकी अहाँ के खटरे गरी से बढ़िया हम पैदल चल जाब, पैदल चल जाब, हमरा नहीं जाए के या। एकटा भाड़ा ले चल, भाड़ा ले पूरा पूरी आ सही से पहुंचाएब नहीं अरे अहाँ। तो इतना दूर लेके आए हैं तो पैसा दे दो, पैसा दे दो, नहीं जाना है। अरे कथी के पैसा? मंदिर तक पहुंचैली अहाँ जाके पैसा दऽ दू। सही बात कहैया, मंदिर तक जाइते तब ना पाइ दीदी। अरे चलिए चलिए बैठिए, हम पहुंचा। हमरा नहीं जाए के या। आइ पर 12 बजा देब तखन कखन हम सब मेला घूम चल गए। अरे गाछी घुमा देते हैं ना, मेला नहीं घूमिएगा तो। हमरा नहीं घूमे के, हमरा तो अरे आम के डार पर बैठा देंगे, झूला बढ़िया जगह झूला देंगे। कह दे छी हम मार खा लेब हम। हां कनी करा के हम मार खा सब बात बोलते हैं उस्ताद जी। ऐसा काहे करते हैं जी? एते धक्का धुक्की मारले भाड़ा गेल। गाड़ी में जब बैठली गए स्पंज समझ के ओही में भाड़ा चल गेल कटौती कटौती के सादा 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 बादी। सैया का हम गाइड दे देंगे आखिर जो। हम सैया के गाड़ दे दे बाबू के बेटबो के गाइड दे देंगे। भाग भाई दे दे नहीं बकवास देली बाल चल बच्चा। पैसा नहीं मिलेगा तो लीजिए, पैसा लाइए पहले, पैसा लाइए, पैसा पैसा लाइए। ए छोड़ो चल चल पैसा लाइए ना। कथी के दीजिएगा? पैसा दो। फ्री में चलता है। इतना दूर जो ला के आए हैं, हमारे टेम्पू में तेल नहीं जरा। अरे जर ला, लेकिन मंदिर तक पहुंचे तो ना पैसा देती है। अरे मंजिल पर जाएगा ना। हाथ पकड़ने छी, अगर हम चिल्ला देली ना त अहाँ के केस भर देता हम पर। ई पंठा मर्दवा हमरा सब के अतक छोड़ला के ना मंदिर पर पैसा ला हाथ पकड़ा मार देबे एकरा, चल मार देबे हम, चल फंसा देब रे केस में रे, चल चल। गे नीक नहीं हेतौ गे, गे जनै छै हमरा टेम्पू में बैस गेलै आ भाड़ा नहीं देले, नीक नहीं हेतौ। बुझक त बाप रे बाप, चल एहन ने, ले चल। ऐ रोपा टेम्पू वाला आबे भागल जाय रे, बुझी रे। हे हे ड्राइवर रे ड्राइवर रे, देखक सरवा के भाग चलै से, भाग चलै ना। इस साला सबटा तोरा कर, सबटा तोरा कर। उस्ताद हम क्या करे? अरे हम ओए पैसेंजर आर से भाड़ा उसले चले तो तोरा तो कम से कम टेम्पू पर रहे के चाहिए। अरे भाग लोन जाता पर हम हम क्या करे? लोन पर हम टेम्पू उठेलो आ से ओ टेम्पू भोग भेल, ई ड्राइवरा के देलिए चलबै ले, आ से देखी ड्राइवरा लऽ के भागि गेलै। अब कतऽ हम खोजने घुरबै ड्राइवरा के, कतऽ खोजने घुरबै बुझल। एक तऽ भाड़ा मारल गेल आ टेम्पू के टेम्पू हाथ से चलि गेल। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब देख लेलिए। एक टेम्पू वाला भऽ कऽ आ एहन छौड़ी पाना करबै हम तऽ एनाहिते ने हेतै। भाड़ा तऽ जेबे करतै, टेम्पूओ छिना सकैए। आइ देखियौ भेलै उएह बात। आइ देखियौ मौगी सबके बैठा लेलियै आ ओकरा हाँ ई मे लागि गेलियै आ से देखियौ धोतिया सब बैसो गेल आ हुनका ले भाड़ो नहि देलक। किएकि हम छोड़ी पाना केलियै ताहि दुआरे। ताहि दुआरे अपने सबके कहै छी एहन गलती कखनो नहि करब। अरे गाड़ी घोड़ा चलबै छी तऽ एकदम मुँह गाड़ि सबटा समेटिके चलाउ। आ कोनो छोड़ी मौगी आरके साथे हाँ ही नहि करू, नहि तऽ नहि तऽ बैठ जायत आ पैसो नहि देत।